प्रणाम मिथिला। मिथिला आ मिथिलाक उपनयन संस्कार दुनूके अन्योन्याश्रय सम्बन्ध अछि। एकटाके जानकारी दोसर बिनु अपूर्ण छै। तेँ चलू आइ हम अर्चना झा आइ लऽ चलै छी अहाँ सबके उपनयन संस्कारके हर एक विधिसँ परिचय कराबैके लेल। उपनयन संस्कारक शुरुआत होइत अछि देव पितर नोतबासँ। पहिने कुलदेवी के समक्ष उपनयन संस्कारक सफलतापूर्वक सम्पन्न करेबाक हेतु कुल परिवार सहित नव वस्त्र पहिर लड्डू भोग लगा पान सुपारी हाथमे लऽ कऽ कुलदेवी के मनाओल जाइत अछि। पुरोहितसँ तकाओल दिन लिखि भगवती के नोतल जाइत अछि। तत्पश्चात अगिला दिन भगवती के खीर के पातरि दऽ ब्राह्मण भोजन कऽ कुमारि भोजन करायल जाइत अछि। अन्य देवी देवताके सेहो नोतल जाइत अछि, नोत पठाओल जाइत अछि। बाबाक गीत गाबि पितर लोकके सेहो नोत पठाओल जाइत अछि। तत्पश्चात बसकट्टीके दिन गुरुआइन, बरुआ आ बरुआक माय सभ केओ नव वस्त्र धारण कऽ कऽ ढोलिया बजनियाके सङ्ग हाथमे बरुआ लै छथिन छुरी, जाहिमे राङ्गल सुपारी लागल रहै छै। माथपर लाल कारीके टीका लगाओल पियर वस्त्र रहै छै, से बरुआके लगायल जाइ छै। आओर सर समाज सहित गीत गबैत बसबिट्टी जा कऽ 5टा बाँस प्रति बरुआ सिन्दूर पिठार लगाओल जाइत अछि। आओर तत्पश्चात बाँस काटैसँ पहिने लड्डू चढ़ा कऽ बाँससँ सेहो इजाजत लेल जाइत अछि। बाँस काटि कऽ आङ्गन आनै छथिन पुरुष वर्ग सब आ हकारमे बुनिया, सेवइ आ ढेर सारा मिठाइ बाँटल जाइत अछि। स्त्री सबके तेल सिन्दूर लगा कऽ आ हुनका हकार देल जाइ छनि। पुरुष सब शुभ मुहूर्तमे खुट्टा गाड़ै छथिन आ आङ्गनमे कमरा मतलब बढ़इके सहायतासँ बाँस काटि कऽ ठाठ बनाओल जाइत अछि। बरुआ पहिलुक 5टा बन्धन राङ्गल डोरीसँ दै छथिन आओर राङ्गले डोरीसँ मड़बा छाड़ल जाइत अछि, ठाठल जाइत अछि, तकरा चढ़ायल जाइत अछि आओर तकरा बाद खरसँ मड़बाके छाड़ल जाइत अछि। माटि मङ्गलके दिन, माटि मङ्गल मङ्गले दिन पड़ैत अछि। माटि मङ्गलके दिन भोरे बरुआ पाछू 5-5 सोहागिनके तेल सिन्दूर लगा कऽ नवका साड़ी पहिरायल जाइ छनि, खोँइछ देल जाइ छनि। ओ चरखापर सूत काटै छथिन, ओही सूतसँ जनउ तैयार कयल जाइ छै जे उपनयन दिन बरुआके पहिरायल जाइ छनि। मंत्रोच्चारके साथ पहिलुक बेर वएह जनउ पहिरै छथिन बरुआ। दुपहरमे चरखा कटनिहारि सबके एक एकटा थारी देल जाइ छै। बरुआ पिछू 5 स्त्रीके 5टा थारी देल जाइ छनि। हमरा 2टा बरुआ छल तऽ 5 दूनी 10 गोटेके 10टा थारी बाँटल गेल छलनि। ओ सब पोखरि जाइ छथिन। आगू आगू ढोलिया बजनिया रहै छै, ढोल बजबैत जाइ छै। पाछू पाछू बरुआ जे छै से गुरुआइनके सङ्ग, गुरुआइन माथ झपने रहै छथिन बरुआके, आ ताहि पाछू माटि मङ्गलवाली स्त्री सब रहै छथिन। गीत गबैत सर समाज सब केओ पोखरिमे जाइ छथिन। पोखरिके पाढ़पर यानि किनारामे बरुआ खुरपीसँ 5 बेर माटि एक एकटा थारीमे दैत जाइ छथिन। आओर फेर सब सोहागिन ओ माथपर लऽ कऽ, मने ओ थारी माटिवला थारी माथपर लऽ कऽ पियर कपड़ासँ झाँपि कऽ गीत गबैत वापस अबै छथिन। आगू आगू बरुआ आ ताहि पाछू ओ माटि मङ्गलवाली सब अबै छथिन। ओ माटि अङ्गनामे मड़बामे देल जाइ छै, मड़बाके नीचाँमे देल जाइ छै। ओहिपर सँ बहुत सारा माटि खसायल जाइ छै जाहिसँ मड़बा बहुत ऊँच बनि जाइ छै आओर तकरा नीपल जाइ छै। आओर जे केओ बहिन सब नीपै छथिन ओहि बहिनके मुँहमाँगा इनाम भेटै छनि। उपनयनसँ 2 दिन पहिने छगड़ा धूर होइ छै। भगवती के नोतल जाइ छै। भगवती लग आबि कऽ रातिमे सब परिवार ठाढ़ भऽ विनती करै छथिन बरुआ सङ्ग, ताकि यज्ञ सफलतापूर्वक सम्पन्न भऽ सकए। अगला दिन कुमरममे गुरुआइन बरुआ सङ्ग पोखरिमे जा कऽ हाँसूसँ पानिके कटै छथिन। बरुआके कोनियाके पानिसँ नहाओल जाइ छनि आओर ओहि दिन जे छै से गुरुआइन नहाइ छथिन, बरुआ नहाइ छथिन। 4 दिन तक फेर नहायल नहि जाइ छनि। तऽ नदीसँ ओ इजाजत लै छथिन ताकि हमर सबके यज्ञ सम्पन्न भऽ सकए। फेर आङ्गन आबै छथिन आओर पितर पितराइनसँ गीत गाबि इजाजत लै छथिन जे हे पितर पितराइन, हम अङ्गना आबि रहल छी, हमरा अङ्गनामे जे शुभ कार्य सम्पन्न होबऽ जा रहल अछि तकरा सफलतापूर्वक सम्पन्न करू। ओतऽ आबै छथिन तहन कोल्हू कल्याणीके खीर रान्हल जाइ छै, जे बिना उचकुनके चूल्हापर रान्है छथिन माटिके बर्तनमे गुरुआइन, जे केश परिछनिहार छथिन। आओर ओ माथपर मे थारीमे खीर राखि कऽ ओहिमे 5टा खरहीमे रुइ लगा कऽ ओहिमे घी लगा कऽ बारल जाइ छै, इजोत बारल जाइ छै। आओर ओ लऽ कऽ ओ 3 बेर मड़बाके काते काते घूमै छथिन। आओर तकरा बाद ओ मड़बापर चढ़ै छथिन। मड़बापर बरुआके लऽ कऽ गुरु चढ़ै छथिन। आओर ओतऽ बहुत सारा मन्त्र होइ छै। खीर, ओ जे खीर होइ छै ताहिसँ पितरके भोग लगायल जाइ छनि। आओर माटिक बर्तन एहिबात पुरहर सब कुम्हार मड़बापर दऽ जाइ छथिन। डोम बाँसक चङ्गेरा, मेघडम्बर आदि जतेक बाँसक बर्तन सब होइ छै से सब दऽ जाइ छथिन। मामा गामसँ जतेक सामान आयल छनि बरुआके पहिरैके लेल, बरुआके माँके पहिरैके लेल, जतेक भी सामग्री सब आयल छनि से सब सब चीज मड़बापर राखल जाइ छै, ताकि अगिला दिन ओकर उपयोग भऽ सकै। आओर फेर नौआ जे छै ओ छुरी आनै छथिन आओर नौआके छुरी भगवती लग राखल जाइ छै। सब परिवार ओतऽ नौआके छुरीके छुरीसँ जे नौआ केश कटतै एहिके लेल भगवतीसँ प्रार्थना करै छथिन। जे कुल पुरोहित होइ छथिन हुनका द्वारा मन्त्रोच्चारके सङ्गे अगिला दिन उपनयनके उपनयन हेतै, ताहिके लेल पूर्व तैयारी अजुका राति कुम्हरमके राति होइ छै। तऽ आमके पातमे सविधि उपचारके साथ बहुत सारा चीज सब मिलायल जाइ छै जे पुरोहित बुझै छथिन। आओर ओकरा बान्हि कऽ आओर मड़बाके कोन कोनमे ओ हिसाबसँ होइ छै जे कोन कोनमे कोन पत्ता गाड़ल जेतै, की सब गाड़ल जेतै। आओर ओकरा खोँसल जाइ छै, गाड़ल नहि जाइ छै, खोँसल जाइ छै। तऽ दुनू, आओर तकर बाद हुनका टीकमे, बरुआके टीकमे सेहो गुरु बान्है छथिन। आओर फेर भगवतीके पातरि लागै छनि। अगिला दिन मड़बापर घृत हवन होइ छै। कै दिना? तऽ उपनयन दिन। आओर मन्त्रोच्चारके गुञ्जारके सङ्गे एना महसूस कयल जाइ छै जे जतेक पितर सब छथिन ओ सब उतरि कऽ ओहि मड़बापर आबै छथिन। ढोल पिपही गुँजैत रहै छै। आम मौह बियाहैके लेल बरुआके लऽ कऽ गुरुआइन जाइ छथिन। ओतऽ जाकऽ आम मौह बियाहल जाइ छै, यानि कि पिठारके थप्पा देल जाइ छै, सिन्दूर पिठार लगायल जाइ छै, पुरबा पछबा बान्हल जाइ छै। जनानी सब खूब गीत गाबै छथिन, नाचै छथिन। आओर मड़बापर हवनके सङ्गे ब्रह्माके सेहो आवाहित कयल जाइ छै। ब्रह्मा रूपी मामाजीके निमन्त्रण पठायल जाइ छनि। आओर जे भीखक झोरी मड़बामे टाँगै छथिन, बरुआ भीख लै छथिन, ओहि टङ्गलाहा झोरीमे सारा भीख राखल जाइ छै। नैहरसँ आयल वस्त्र बरुआके माँ पहिरै छथिन। आओर सोनाके गहना जे भी आयल रहै छनि ओ भीख सङ्गे बरुआके माँ दै छथिन। 21टा या 51टा भीख दै छथिन। दादी, नानी, मामी, मौसी, पीसी सहित सब सर समाजके लोक बरुआके भीख दै छथिन। तत्पश्चात नौआ केश कटै छथिन, जे केश जन्म केश होइ छै, गुरुआइन आँचरमे ओ केश लै छथिन। बरुआके नहाओल जाइ छनि। आओर बरुआके नहेलाके बाद मड़बापर प्रतिवस्त्र, जतेक वस्त्र आयल छनि, जतेक गहना आयल छनि, जनउ पहिरै छथिन बरुआ, माला पहिरै छथिन, पाग पहिरै छथिन, दोपटा पहिरै छथिन, सबके सङ्गे मन्त्र होइ छै आओर मन्त्रके सङ्गे ओ सब चीज पहिरै छथिन। तत्पश्चात जतेक पुरुष वर्ग छथिन सब केओ मन्त्रोच्चारके साथ बरुआके दुर्वाक्षत दै छथिन। आओर जतेक स्त्री छथिन ओ डालासँ डाला लऽ कऽ डालापर नारियल, केरा, दही सब चीज रहै छै, ओहि लऽ कऽ चुमाबै छथिन। आओर माँ एहि बातक दीपसँ बरुआके गाल सेकै छथिन। मेघडम्बर ओढ़ि कऽ बरुआके सब सङ्गमे लऽ कऽ देवस्थान सब, जतेक सर समाजके देवस्थान छै सब जगह लऽ जाइ छथिन। ढोल पिपही बजैत रहै छै, लोकसब गीत गबैत रहै छथिन। आओर बरुआ हर देवस्थानमे मिठाइ चढ़बै छथिन आओर सब देवता पितरके धन्यवाद अदा करै छथिन कि आइसँ हम ब्राह्मण भऽ गेलहुँ, हमरा उपनयन संस्कार हमर सम्पन्न भेल। आओर प्रत्येक लोकके चरण छुबिकऽ, समाजमे जते सर समाजमे लोक छथिन सबके चरण छुबिकऽ आशीर्वाद लै छथिन। आओर 4 दिनके बाद गुरुआइन ओ केशके बसबिट्टीमे दऽ अबै छथिन। फेर बरुआ सङ्गे ओ डुबकी लै छथिन, स्नान करै छथिन। आओर 4 दिनके बाद, उपनयनसँ 4 दिन तक ओ सब नमक नहि खाइ छथिन। आइके दिन ओ सब नून ग्रहण करै छथिन। तऽ उम्मीद अछि जे ई जानकारीसँ अहाँ सब लाभान्वित भेल हैब आओर हमरा हमरा बाल बच्चाके आशीर्वाद अवश्य देब। धन्यवाद। धैर्यके साथ अहाँ सब बनल रहलहुँ, एहिके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।